गेलो बौआ रे। कथी कहै छै बुढ़िया मोबाइल चलबै छी? तू हर घड़ी उ मोबाइल चलेला से तोरा दिन गुजर जातो। ए तऽ कथी पहाड़ तोड़े जाओ? रे पहाड़ नहीं, अकुआल बकुआल निमन लगे छौ। कहाँ अकुआल बकुआल छी के इंसान तऽ मोबाइल चलबै छी। देखो कनिया, एक साल आयला भगले, तू ही कह आ एना कर कर निमन होतै? माँ तो सही कहिया, घर में बैठला से कोनो काम न होता है। कहाँ से खावे पीबे? विदेश जाओ फिर उसे। अहाँके तऽ मन होइए कि हम हमेशा विदेशे में रहो आ आइए अहाँ खिखिर लेस करू। माय जे कहै छी से बात अहाँ मानब? हाँ चुप, हम का खिखिर लेस कर छी से कहै छी के देख छी माय केना कही। अरे कहिया खिखिर लेस कर के जा? नहीं, हमरा विदेशे विदेशे दुनू प्राणी मिलके दुनू गोटे मिलके हमरा केला विदेश पठबे चाहे छै। कहिया एक बेर तऽ एली विदेश से, तऽ आब कई बेर 50 बेर जाओ विदेश हम। अब बाहर अरे जाओ। ढौआ लऽ कऽ भऽ गेलौ। तोरा सबके जे मन हो से कर न होइ छौ। तऽ विदेशो जाय लागी पासपोर्ट के डेट फेल भऽ गेलै, ओकरा आब रिन्यू करबऽ पड़तै, सब कुछ करऽ पड़तै। टाइम में ढोआ दे हमरा, हमरा न ढोआ कौड़ी। जे करबे से कर ना, ढौआ नहीं दै छियौ रे। तऽ ले तू ढोआ देबही ना? हाँ। तऽ ढोआ निकाल, हम पासपोर्ट निकालै छी। हाँ तऽ जो ना, हम देबो। हाँ ले। देखै छी केना छमकी, अहीं देखियौ ना केना छमकी अहाँके बेटा से। सेहे तऽ की करबो हौ, आब जते छोड़ दो, ओते नहीं अथी दिक दिक करबो। दियौ पैसा उसा जते के हाँ, तऽ हम छमकी जाइ छी छी। जे। कोई आदमी हमर बात नहीं मानिए। हम कहली एना कर, हमर बेटा कहलक ना कर। सब आदमी हमरा आड़ि के घास काट के लगे आ हम अपना बेटा के कहलिए कि हमरे उनके बजिए। कहैत रहै छै नहि जेबै विदेश, नहि जेबै कतौ, जो घर छोड़ि के हमरा बेलगावे पर रहैया लागल रहैया। अरे बा, ई असगरो भैया के बाबू बुझाइ छै। काका छौ? काका हम कथी भेलौ? हम उठा दौ। ए, दारू पीने बुझाइ छी। हम उठा दे। एन्ना केला दारू पी लेने चाह रोड पर ओंघरायल छा तू। घरे चला, घरे चला ता। आये दीदी, कथी भेल जे फुसुर फुसुर होइ छला अहाँके अथी में? नहीं, हम ही छलियै ओहिठाम घोल करैत कि ट्रैक्टर जैते नहीं तऽ हम अपनो खेत जोता लेती। हे, तब तब कहै छी कि वही यही के खेत लग के जे हमर कोनिया वाला खेत है, ओही में तऽ आइ हमरा ट्रैक्टर जतै। तऽ ये बुआ हमरो सुरता बार के कनिका हल्ला कऽ देब। तऽ बेरिया में जती तऽ बेरिया में बेरिया ओहिना में चलि जतै। जती ना। कखन तो जते। हल्ला नहीं करब, अहाँ बेरिया में रहबे करब, अपन हाँ। बात कर लेब ट्रैक्टर वाला से, अपन काम जोतवा लेब, वही रहबे करब, जोत देत। आ नहीं, आठ गाड़ी हम चलि जायब। विश्वास देल पर तऽ जोतवाइयो देत। हम नहियो रहब नहीं तऽ अहाँ जोता देबै, जते पाइ होतै हम दऽ देबै अहाँके। तऽ से मिनट बात टाइम सब अहाँ देख लेब। उहे बात हम कहै छी, उ ट्रैक्टर वाला है ना, हमरे दोस्त के भाई है, वो न है, उ जाइ छै ईमानदारिये से काम करते। अहाँ कहब तऽ हम जोतवा देब। जते होई दीदी, जते खेती बाड़ी हाँ। होई, जोताइन पिताइन सब सब उहे करै। हमर उहे करी। उधारियो करै है, नगदियो करै है। है अपने हमरा बुझाय अपना गांव के आधा से बेसी को के खेत उहे जोती छै। तऽ वही के अपने दिया तऽ कहलियै। हम ओते नहि चिन्है, अहाँ तऽ चिन्है छी, अहाँके तऽ हम चिन्है छी। हाँ। हमरा अहाँ पर विश्वास है, जते मिनट घंटा जोतवा देब हम? लगतै ने जोता देबै। जोतवा देब? हाँ। अच्छा ठीक है, हम आगे जोतवा। कथी बाग करबै ओहि खेत में से दीदिया? कोची गहूँमे आ बोबे ने? हाँ, ओहि समय गहींर का है ना, गहूँमे बाग हाल कऽ है देबै। तऽ हाँ। कनि जोता देबै तऽ फाटि हाँ। हाल नहि तऽ गहूँमे कहलियै बाग कऽ देबै, कथी करबै? हाँ। सुनू ने भौजी। हाँ। गहूँम तऽ छीटे देबै, काते काते जे है से मकई सेहो छीट देब, घेराइयो जायत आ बढ़ियो लागत, आ मकइयो जे है से भऽ जायत बालि जे है से 25-50। असगरवा भैया चाहो? के हिये? ओ असगरवा भैया, ए एमर देखो तोहर बाबू छल ओ गिरल रास्ता पर। कोई वैल्यू नहीं। रोड पर उहरायल छल। हो बाबू हो। कथी बाबू हो? कथी बाबू? रोडे पर, रोडे पर चली गई। रोड पर, हाँ। बेहोश भऽ के। उहरायल छल एकदम पूरे। देखो दारू पी रहे। कथी दारू पी ले? हे तो दारू पी के तू रोडे पर गिरबा। सब तोहर सबके खतरे हो सार। केना गाड़ी ए दै है? बउआ, हाँ। हम तोरा से पूछी छियौ। हाँ। आज तोरा आड़ पे से कोई घास काट लेलको, हाँ। बिहान खेसारी वो काट लेतो, एके गो बात परसों गहूम काट लेतो। तो तू खा रे ने दो, तोरा कथी लागी तकलीफ होइ छौ? ए सार, तू कमा के किन्ने छे कि हम? देखो तो भौजी। हमर खेत है ना, काका जी एना कैला गाड़ी हमरा बुझाइत कि ए, तोरा बुझाइत। एको रति ने बुझाइ छी कि बेटा है पुतहु है, सारे साला से शुरू करै छै। दिने में दारू केला पी ले छै, घर में बैठ तोरा के छल कथी के करबा ना। टेंशन हो छै, तू दारू पी ले जा। कोई वैल्यू नहीं करी ई दुनू हमर। असगरवा भैया हाँ, एकरा पकड़ा आ केनो अथी कर। घास ला, दिया चला। घरे जाए के अब। निहाइए दै छी, चला निहा दो पहिले। चला ना फिर से सामने जी हमरा। पैसा दे देल, पासपोर्ट सब बना लेली, आब चलि जेबै। सब कुछ भऽ गेलै, आब जेहन से दिन में हम चलि जेबै। हमरा छोड़ि के जेबै? तब अहाँके छोड़ि के न जेबै तऽ अहाँके लऽ के जेबै। कम से कम ओहिठाम जे जेबै ने हम से 3 साल 4 साल के बादे अबै हम। जल्दी चलि आबू। जल्दी केना चलि अबै? अहीं तऽ हमरा घर से भग अबै छी। जल्दी चलि आबू, बिना मोने न लगतै। ये तऽ ई दिल्ली पंजाब है, कोनो के जाब आ चलि आउ। आँय, कम से कम ओहे 3 साल रहै पड़तै। नहि कानू हे हमर बाबू, नहि कानू। अरे कहलियै खाना भऽ गेल हवे? हाँ। चलू खाय लए दिअ, हमरा खाय लए दिअ। हाँ चल। माइये सब काम भऽ गेलै अब। भऽ गेलै? हाँ जल्दिए चलि जाबू आब। अच्छा ठीक है, तऽ आब बढ़िया भेलो ने। बाबू जाओ। ओ कतऽ गेलै बुढ़बा, पेड़ के धऽ देलकै। हो बाबा, हो बुजुर्गी बाबा, हो हमरा बाबू के देखलो? आय हो की कहियो, कैला हम ओकरा कुछो कहबी, अपने मने ओ अथी करी है। कतऽ जइए, कोन टोला जइए खोजे? हम देखै छी एहि टोला में कतऽ है बुढ़बा, नहीं समझ में या। ए अमर, अमर भाई। हाँ। अरे की कहियो, अब उदास मन बुझाइ उदास छै। की हम अपना बाबू के खोजै छी, फेनो बुढ़बा निकलि गेली घर से। आहि रे बा, ओहि दिन हम रही कि उठा पुठा के लगलियै गिरल रहै तऽ। जानै छी जब बुढ़बा के टेंशन होइ छै तऽ ओ की करी, दारू पानी पी लै छै। तऽ भोरे से निकलल हँ? भोरे से निकलल है, वही चौरी में खोजलियै, वही टोला में खोजलियै। गए गए तोर बाप कहाँ हौ? आय तोरा वही हमर बाबू रहलै या? हमर बाबू के चिन्है छी? एकरे वही देखो, एकरे वही देखो। तोर बाबू कहाँ हौ? तोर बाबू आय, जो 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 चल जो चल जो चल जो। सुना ना। ए हमरा बाबू के जे देखिए ना तऽ हमरा किनका ये कहे जो। सुना ना। न न तू न देखलियै? हम नहीं देखलियै, ओहि टोला में जाके देखो, एकरे घर द्वार दिसन हो तऽ कतौ। ए की कहियो, परेशान भऽ गेल छी। तब हमरा कथी कहै छै, हम अपने छी बिजी। खोजे छियै। पड़तै कनिका। खोजो खोजो, ला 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 होतै। ए अमर भाई। हाँ। सुन ना, है जइहे कनिका, चल ना दुनू भाई कनिका देखै छी बुढ़बा के हमरा है। दुका टाइम अकेले नहीं सम्हरित रहै छी। चला चला चल, चला चल, चला चल। संगे चला तो चल। कथी कत कत कहियो, बौआ कत बच्चा ना। बहुत देर भऽ चल गेल। लेकिन ओहि गाछी में देखै छियै। हो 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 भैया। तब काका है? बाबू, अरे भाई देख देख देख। काका बाबू हौ। दारू पी के सुति रहल हौ। बुझाइ छै। हौ। रुपा। ओ बाबू, रे। ओए न नस तस बुझाइ नहि चलै छै, पूरा देह ठंडा पड़ि गेली हो। भाइ हम मरि गेली हो काका, हो काका जाओ। मर गेलै दादा। ए सब जमे छी दारू पी के मैं। ई भाई रात के गलती मारली, कुछ काट लेलकै कते दादा। हमरो बुझाइ जंगल झाड़ में लाल चलो, घरे लेने चला। हमरा तऽ कुछ ओ ओसरा खाना, ओसरा खाना, ओ घरे लेने चला न हो। केना कथी भेलै दाइ दाइ? ओ कुछो कटने उठने। ए हमरे उठा के ले जाउ, उठा बा। उठा, टाट भऽ गेलै दादा। टाइट भऽ गेलै देह। पुनः उठा ना। पिठी पर लदाबा। ये लगे के कहैत रहलियै, उठा रे, उठा रे। चला लेने चला घरे। केना की भऽ गेलै ओतै? गाँव चले बाबा। ओ काका नहि रहलै दुनिया में। दारू कुछ बाबा। ए कथी भऽ गेलै? आगि झाँपि दहन हो। मर गेलै ये। पता खाली मर गेलै ये। ये कथी के हल्ला भेलै? कथी भऽ गेलै? हमर बाबू चलिए मरल ये नौकरी में होता। काल्हि छलियै तऽ दारू पीले छलै, बुढ़वा मरि गेलै। ये चौरिया में चली को। बाबू, जब टेंशन होइत रहली जब बुढ़वा दारू पीत रहली, जब कुछ होइत रहली तऽ हमरा सब से खिचा के बुढ़वा दारूए खाली पीत रहली। चेक केली कहाँ कुछ छूने है। सब दिन दारू पी छले काल्हि आइ छली त मारे गाड़ी दे छली। बार बार समझाबै छी दारू तारू पी के बाहर नहीं निकलो। अब कथी करबे, आब तऽ मरि गेल, दुनिया से चलि गेल। अब भाग ला छोड़ आब ओ पैसा से गेल, ओ पैसा से गेल, केकरो ने कुछ बिगड़ल के या। अब कथी करबा सुना ना, आगा आब आगा कथी करबा से सोचा। कथी करबे ए जा संस्कार के अथी करे पड़तै। ना ना तऽ एना करै छियै, अपना घरे से उ कोइठा कहै छी कथी से सब हम लेने अबै छियै। चलू ये चलू चल तऽ माय माय चल तऽ गोढ़ा उढ़ा सब दिहे के चल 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 चल। नमस्कार नमस्कार दर्शक वृंद, अपने सब तो ई हमर एपिसोड देख लिअ। एहिमे केहन लागल नहीं लागल से अहाँ कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करब। मुदा एकटा बात हम अहाँ सबसे कह चाहै छी कि हम अहाँ एगो जे ई जे रूढ़िवादी खराब चीज जकरा कहियौ ने कि जेना केकरो टेंशन भऽ गेल तऽ लोक दारू पिए चलि गेल, कोइ कुछो करऽ चलि गेल। हम अपने सबसे एगो आग्रह करै छी, टेंशन ओना सबके होइए, एकर मतलब ई नहीं कि हम जाके दारुए पी ली। टेंशन होइए दारू पीहीके इच्छा होय हल्का दवाइ जकाँ पी सकै छी। आँय आ बेसी पीबै तऽ अहाँ अपन टेंशन मिटेबै, ताहिके साथ साथ परिवारके नया टेंशन दऽ देबै। जेना ई एपिसोडमे हम अपन परिवारके टेंशन देलियै केना भाई? हाँ एकदम सही। अपने सबके की प्रक्रिया है? हम तऽ ये कहब, एक तऽ दारू पीबे नहीं करू, नहि करू, हाँ। है ने, आ दारू पी छी देखियौ की होइ छै, अपन जान से जाइ छै। ताहि दुआरे हमर सुझाव है कि दारू नहीं पीऊ, नाशा कोनो यूजे नहीं करू। और अपने सबके ई एपिसोड नीक लागल है तऽ कहलकै वीरेंद्र भाई के अपने सब कमेंट बॉक्स में आबि कऽ अपने सब अपना प्रक्रिया देब। और एते कहैत हमरा पूरा कॉमेडी टीम के तरफ से अपने सब हमरा सबके कॉमेडी देख दै छी ताहिके लागि दिल से धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।